अखनी पठेलियै, अखनी तक कतौ अता पता नहीं। मुख्य हमरा पेट में चूहा कूदैया, अखनी गेलै या ये। जा बैठले छी अहाँ। हाँ तऽ कथी जाके सुति रहू भूखे भूखे? कहूँ नीनो भेलै आदमी के? आइए, अहाँ भूखले छी अखनी तकले, खाना नहीं खेने छियै? हाँ तऽ केना के खा लिए? आँय, अहाँ अखने गेलियै, अहाँ दुआरे हम बैठल छी, अहर तकै छी पहर तकै छी कि आबै तऽ खैबै। घर वाला जाबे नहि खेतै ताबे घर वाली केना खा लेतै? आइए, मन तऽ ठीक है अहाँके? कैला हमरा बोखार तुखार लागल छलै 2 दिन पहिले से। नहि, अहाँ कहै छी बिना घरवाला के हमरा नहि खियाल ग, तऽ पहिले तऽ अहाँ हमरा खाइ से पहिले 2 थरिया खा लेने रहै छलियै, तब हम खाइ छली। तऽ पहिले में अभी में फरक है कि नहि? ए। अहाँ अहाँ जे नहि खेबै तऽ हम केना खा लेबै से कहू तऽ? ओ अन्न हमरा देह में लगबे नहि करतै जाबे घरवाला नहि खेतै ताबे। आइए, ई ज्ञान अहाँके कतऽसँ चलि आयल? ये टोल पड़ोस में देखै छी ना तऽ सीख लेलिए। आ ओना सप्तरी वाली काकी पहिले काका के खाय ला दै है तब अपने खाइ है, आ जे कि बूढ़ भऽ गेल तऽ ऊ ओते माने तऽ हम केना नहीं मानिए? लू लू, ठीक है, देरो से सही बुद्धि तऽ अहाँके कम से कम भऽ गेल। आब खैबै? हमरा भूख लागल है। हम तऽ ओना खा लेलियै ओते। आब हमर बेटी सुति रहल तऽ कनि हमर मनके शान्ति भेटल, नहि तऽ कते घर घराइ छलै हमर बेटी, आब घर घरेबो नहि करी ओते। आब ई सब दवाइके टाइम टेबुल खियाबऽ पड़तै। कनिया एलह? हाँ दीदी, अयली बड़ी खाम। केना छ छोरी के मन? ठीक छ? हाँ दीदी, अखन ठीक है, सुतल। सुतल है? अरे, आ कथी कहलक डॉक्टर? कथी भेल छलैया? दीदी, डॉक्टर कहै छलै कथी से बहुते कफ भऽ गेली कहि कऽ। ए, तऽ दवाइ तवाइ तऽ देना है तऽ ने? दीदी, दवाइयो देलकै आ भाफो लगेलकै ओतऽ। देखी तो, इतने टा बच्चा के अखनी जे भाप लगा देलकै, छोड़ी के तऽ बानी पड़ि जेतै एनामे। आई है, आ तू दिनकर बसिया खाइ छ? आँय? दीदी, कथी करबै, थाकल ठहियाल रहै छी तऽ जे रहै बचल खुचल उहे खा लै छी। देख, असकती ओना नहि कर। कोनो चीज खाइ छौ ने तऽ ताजा ताजी बना कऽ खा, बुझला? दिनका बसिया नहि खा। ओना खेबऽ तऽ केना हेतै? माइयो के सर्दी बच्चा मे सड़ै है। आइ दीदी, माय के सर्दी बच्चा में केना सड़ जेतै? आइ हे, कनियो दिमाग नहि छ? केना नहि सड़तै? दूध पियै छखनी धिया पुता तऽ सड़तै ने? कोनो अन्न खाइ छै उ? ए, तऽ अहाँ ठीके कहै छी दीदी, आ बसिया नहि खै। ई दवाई छिय। हाँ। तऽ टाइम टेबुल से दिह बच्चा के दवाई, बुझला कि नहि? एहिमे तऽ लिखे देने है तऽ देख कऽ दिह। होतै दीदी। ले, आ तोरा नहि होइ छौ बनबल, चलि जाइ छौ कनि काम मे, तऽ हमरे कहि देबो तऽ हमरे बना देबो धीपल धीपल। आँय, लाज लगै छ? दीदी, एकरा हम केना कहबै खाय ला बना दिअ लागी? सब दिन कहै छ? कहियो काल जहिया बगैरता पड़ै छै तहिये ने लोक कहै छै। नहि कोनो बात दीदी, हम बना कऽ खेबै आब तजे तजे। हेतै तऽ, आ ध्यान रखिए छौरी के। ले, जाइ छियै। ठीके कहलकै दीदी, आबसँ नहि खेबै बसिया बरहटिया, नहि तऽ कनिका खाइ छियै आ हमर बेटीके सर्दी भऽ जाइ होबो। कतऽ चलि गेलै ई? कहबो ने करे है कतऽ जाइ है, की करे। बच्चा, एना केना मुँह लटकेने छी? की भेल? ए, की भेल? हाँ, बोलू ने, कथी कहै छियै? कतऽ डूबल छी? नहि, हम इहे सोचै छलियै कि जे अपना आरके बुढ़ापाके सहारा एगो हमर बेटी छल, सुहाब ई दुनियामे नहि रहल, अपना आरके बुढ़ापा केना कटतै? अरे, बेटी नहि छै तऽ की भेलै? हमर भतीजा यऽ ने, ओहो तऽ हमर बेटे दाखिल छै ने। ये रूपचंद बुआ पर तऽ हमरा विश्वास यऽ, लेकिन ओकर घर वाली पर नहि। अरे, ओकर घरवाली कुछो रहो, अपना सबके भरोसा तऽ रूपचंद पर है ने, तऽ भऽ गेलै ने। ये से बात नहीं है, ओकर मति ठीक नहीं रहत, दिमाग ठीक नहीं रहत ने तऽ रूपचनो के कखनो मति घुमा दे है, से नहीं देखै छियै? बेसी नहि सोचू, आ शंका जे हट घड़ी जे बेसी करबै ने तऽ ओही हिसाबसँ सब किछु हेबऽ लगै है। ताहि दुआरे सोचके कनि बढ़िआँ रखै, बुझलियै कि? कैले नहि सोचू? अनका आसमे छियै, कखनी कथी होतै नहि होतै कुछो था नहि छै। अपन रहितियै तऽ एकटा बात। देखियौ, प्यार मोहब्बत से जे रखबै ने तऽ वीरानो आदमी अपन भऽ जाइ छै। वएह प्यार मोहब्बत से नहि रखबै तऽ अपनो आदमी वीरान भऽ जाइ छै। से बात कैला नहि बुझै छियै अहाँ? हम तऽ प्यारे मोहब्बतसँ रखै छियै, लेकिन ओ नहि सोचै छै, से बात है ने। सोचबे करतै, बेसी अहाँ चिन्ता नहि करू, अपन माथाके खराब नहि करू, बुझलियै की? जाउ आराम करू गा, कतऽसँ एलियै खाली सोचैमे डूबल रहै छी। ठीके छै, तऽ तरकारी तीमन नहि छै, बाजार चलि जायब। अच्छा हेतै बाजार तऽ चलि जेबै, लेकिन हम असगरे नहि जायब, अहूँके जाय पड़त। चलू ने दुनू प्राणी जेबै, अपने हिसाबसँ हम लऽ लेब। जखनी हम अहाँके कहै छी तऽ हमरा लऽ के जेबे करतै बाजार, अहाँके नहि होइए कि ने? धू, हमरा झंझट बुझाइ छै, बुझलियै ने, ओ सब हाट बाजार। तऽ रुकू कनी देर, चलै छी। ठीक छै, लू जाउ।